कहाँ से तोरा हमरा घर में कोनो जगह नहीं होगा। अरे! क्या हराम जात निकल। छोड़ू ना। छोड़ यार, तोरा तो मन करे जे पोखरी में डुबा के मार दियो हम। चल निकल। आखिर किया हम के लिए से आय की हम के लिए से ना करल छी अहाँ? की करे छले हैं, की केले हैं? हैं, तोरा मोबाइल के बीमारी धेने हो, 24 घंटा मोबाइल में तू लागल रहै छी, 24 घंटा। चल चल। अरे बतियाइले लेकिन उससे कथी भगल है? आखिर तू मोबाइल से केकरा से बतियाइ छी? तू केकरा से बतियाइ छी मोबाइल लऽ कऽ? हमरा दर दुनिया में कोई नहीं है, सब मर गेल या। आँय? नहीं बतिया सकै छी हम। जब घर वाला लग में रहै हौ तऽ अन्य के फरेस तू बतियाइत रहै छे। चल यहाँ चल, तोरा घर में रहै दो। कतऽ जेबै हम? तऽ कतऽ जेबै? आँय? जो मार जो, कर जो लाल नदी में जाकर डूब जो, पोखर जा। देखो, हम तो घर में रहै दो। छोड़ू ना ना, झगड़ा लड़ाई नहीं करू ना, चलो ना घर वापस। रोड पाइप के नौटंकी करना निक लगे अहाँके? नौटंकी बुझाय तोरा? नौटंकी गे, नौटंकी तऽ तू कर रहल है हमरा घर में, तू कर रहल नौटंकी। चल निकल एतऽ से, तोरा हमरा घर में कोन जगह नहीं। अगर कनी मोबाइल से बतियाइले तऽ कौन सा पहाड़ टूट पड़लै? आखिर केकरा से तू बतियाइ छी हैं? जब घर वाला गाड़ी में रहै है तो घला तू ने बतियाबी गे कि दोसरा आदमी से बतिया फोन पर? क्यों, और कोई नहीं छै दर दुनिया में? आँय? नहीं छै हमरा और कोई? नहीं, हमरा तऽ बुझा तू कोनो यार के रखने छै, भतार के रखने छै तू। जवान से चल निकल, चल। कोनो टेम्पू रिक्शा पकड़ के तू चल जइहा, आ नहीं तो यहाँ रोड पर धक्का खा के मर जइहा तू। जा यहाँ से, भाग। यहाँ हमर बात तऽ सुनू। हम कोनो बात सुने वाला छियौ। आइ के बाद हमरा घर के दरवाजा तोरा लग बंद भऽ गेलौ का। हे भगवान, हम तो हमरा घरों से निकाल देला, हम की करू? हम तो इहो नहीं बता सकै छी कि हम मोबाइल पर केकरा से बतियाइत रहै छी, नहीं बता सकै छी हम। अब हम की करू? कहाँ जाओ? केकरा कहू अपन मन के बात? केकरा कहू? कुछो नहीं समझ में आवे, कुछो नहीं। आले पढ़ी लिखी बनबै बल का कलक तल आ नाना छे मंगबै बिछ रुपया। मामी ये की? ए मामी। की भेल? पढ़ के चलि एलियै, जल्दी चल खाय ला दिया। खाय लए दिया? हाँ। यौ, अखन कहाँ, अखन दालि तरकारी बना कऽ उतारबे केलियै हन, हैया अधन चढ़ल छै, चाउर लगेबै, अखन भात कहाँ भेलनि जे यौ खाय लए भाई, दऽ दू। आइ के कहलक अहाँके भात बनबै लए? आँय, हमला खाय के चले कचौली, कचौली बनैतू ना। ए, कचौड़ी बना दै छनि कहाँ दिन, जे जे कहतै से से बना दे। कालू मामी, एहि टोकना के उतारू आ जल्दी चल तावा चलाओ, आटा छानि के दूगो कचौली हमला बना दिया। कथी लए? आँय, अहाँ जे जे कहबै से खाना पीना बनतै? चुपचाप जे बने है से खायल करू आ ज्यादा नखरा नहीं देख। केहन छी मामी? बुझलियै कि ना? आँय, हमला आइ कचौली खाय के मन कऽ ले, ये कचौली बना दिया न। कचौड़ी खाय के मन करे है तऽ किया नहीं कहलियै माय के साथे लऽ जाय? आँय, पहिलका के छोड़ि कऽ दोसरका कऽ लेलक आ हमरा कपार पर अहाँके छोड़ि गेल, हमरा पेड़ै छी। तैं चलते कहै छी जे बनाबै छियै से खायब। हैया भात बनबै छियै, बनतै तऽ खायब, आ ज्यादा हमरा पेड़ू नहि, बुझलियै कि नहि? केहन छी अहाँ ऐठल मामी छी, लेकिन जे बात सुनू ने। कहली कि कल पर एगो दूगो बर्तन है से कनि धो दियौ तब तक। कल पर का? हाँ। मामी, हमला कहै छै बर्तन धोइ देला, हम नहि धोइ देबै, सेहो नहि बनैया। हमले पर खिचिया जेतै, कहतै एगो बर्तनो नहि एकला बुते धोअल पार लागे। हाँ, खाली भर भर छिपा खेला होता है आ दूगो बर्तन धोला कहली हन तब भन भना रहल हन कल पर जाकर। बुझा है कि एतऽ धर्मशाला खुलल छै, जे जे हम कहते से से हम एकरा फरमाइश के बना बना के दिए। हे, बर्तन तऽ धोइते छी, कथी लए बल बल बजै छी? हाँ, जे कहै छै बना के दै लए से देबे नहि करै छै, आ खाली कहता ई काज कऽ दिया, ओ काज कऽ दिया। ए, तुम की देखा ना, नाइनटा छड़ा के तुम तुम करे है। माय जे छै जलमा लेलकै आ छोड़ि गेलै हमरा लग अनजनुआ, आ देखा ना कनि तम तम करे है। कनिया, चुनालाल एलै स्कूल से? अरे तुरी के, चुनालाल, तू बर्तन माजै छी? हो ना ना, देखा ना मामी कल के की बर्तन माज दिया, ते बर्तन माजे छियै। आओ ए नाना, हे देखा ना मामी के कहलिए हमला कचौली तरकारी खाए के मन को बना दिया, चने बना दिल के भात के टोकना चला देने। तो पढ़ाई लिखाई छोड़ के तो आप बर्तन मजबाबै छौ? हाँ, चेक बात कहा ना मामी के। कहि दे हमरा की कह लेतै? की कह लेतै? आय हमरा नाइट से बर्तन मजबाबै छियै। ना बर्तन नहीं, दूगो बर्तने मजल के तैयार खिन ना हमरा से लड़ेला। तऽ केना ने लड़ू? भरि दिन छिपे छिपे खाए है तखने देखै छथिन। जते आ दूटा खाइ- बर्तन ने धो लेलकै तऽ लेना। जते बजे खाइ ला ने दै छियै तते ने काम करबा लै छियै। ओ अखन काम करे वाला छै? काम करे वाला नहीं छै तऽ बेटी के केना कहै छथिन लऽ जाय ले साथे? केना कहै छथिन? हमरा कपार पर धऽ गेला ने पेरेला। आ कभी कभी पढ़ाई लिखाई के उम्र छै आ से अथी करबाबै छै काम। पढ़ाई लिखाई के उम्र छै जे जलमेलकै ओकरा धैने नहि छै आ हमरा हिनका धैन छै। हम जलमेलियै जे हम ओकर पढ़ाई लिखाई के बारे में सोचियै? हमरा बेटी के मजबूरी छै तें ने तो छोड़ने छै, तऽ लो नहि जीतै। कथी मजबूरी छलै? आँय, एक तऽ पहिलका सैं के छोड़ि कऽ दोसरका कऽ लेलकन आ जेकर बच्चा छलै ओकरा लग छोड़ि अयतै ने तहन ने करितन बियाह, से नहि केलकन, हमरा कपार पर धऽ गेलन, ऊपर से ई पिन पिन करै छै। छोला ना ना ना, छोला ना, कथी लए मामी के मुंह लगबै छ? चला जएह बनेतै उएह खा लेबै हम, आ हमर माय एतै ने तऽ हम सबटा बात कहबै। कथी लए हमरा नानी गाँवमे छोड़ने छै मामी ने? हमरा तू अपने चाहते लो चल, आ ओते चलि जायब हम की सहिए में। चल चला बतानिए पर लो। हे भगवान, जब तक अपन बेटा से नहीं मिले छी, ओकरा देखे नहीं छी, तब तक हमर मन घबराइत रहैया, ताहि दुआरे मिले ला आबि गेलै हन। आइ हमरा बेटे के कारण हमरा हमर घरवाला घर से निकालि देला, कियाकि हमर बेटा के बारे में ओकरा पता नहीं छै। हम फोन पर ओकरा से बतियाइत रहै छी और ओ छुपि कऽ सुनि लेलकै, सुनि लेलकै आ पूछे कि फोन पे केकरा से बतियाइ छै। हम केना कहि दियै? कहि दितियै तऽ ओकरा हमर पहिले शादी के बारे में पता लागि जेतै ने, ताहि दुआरे नहि कहलियै। ओ वएह कारण छै कि घर से निकालि देला। जाइ छी, मिल लै छी कनि हम। हम तोला जाते छा 5 रुपया देबाक ना? देबो 5 रुपया। तू कते माने छाक ना ना हो? तऽ हम मानै छियौ कि नहि मानै छियौ? ओ तू हल हमें चा 5 रुपया 10 रुपया दैते लऽ जा, आ मामी एको लत्ती हमरा मानै नहीं है। छू ने ओकर बात नहीं मानै छौ तो। केना केना दुनू बात बाजैत बौआ रहै। चुनालाल। मैं मैं एले हमर, मैं एले, मैं एले। कहाँ चल गेल चली तू? कहाँ चल गेल चला? हाँ? हम बाबू काम गेल छलियै, आब आबि गेलियै ने। हाँ, तू आबि गेलै आ तऽ हमरा की सब होइ छै तोरा पता नीके छौ? रह, नीके रह। की होइ छै? बुझे ने नाना जे। की बात बाबू? की कहै? केना कनै चुनालाल? की कहियौ दाइ, तू तऽ बुझिते छी तोहर भौजाइ केहन छौ, से कनिये डाँटि देलकै से एना करै छै। की भऽ गेलै बौआ? मामी छौ, कनि डाँटि देबार देलकै तऽ कथी भऽ जेतै? ओहि बातके बुरा नहि मान, तोरा सबटा ख्याल तऽ वएह ने रखै आखिर। कथी कहिया लागे, कथी कहिया लागे? हाँ गे, तू लऽ चली तऽ हमरा कते कचौली सब छानि छानि के की चली। आँय, आ जहिया जे तू चलि गेली तहिया जे मामी के कए दिन कहलियै कचौली तलकाली हमरा खायके मोन कहलियै बना दिया, बना दिया, आ छे ने बना दैया। मेचा माय गे की कहैत रहै हमरा? अनजनुआ के जन्म, अनजनुआ के जन्म, ना ना बात बाजैत रहै आ काम काज कराबैत रहै आ बर्तन सब मजबाबैत रहै। बर्तन सब माजै छी? हाँ। बाबू सहिए कहै छौ दाइ, बर्तन सब मजबाबै छै। देखलियै हम गेल छलियौ तऽ बर्तन सब मजबाबै छलै। आइ तऽ भौजी के तू नहि कुछो कहै छह? हमहूँ डटलियै। 9 टा के बच्चा एखन पढ़ै लिखै है, कैसे बर्तन मजेतै? हौ कहै छै फैक्ट्री छै से हम मंगनी मे खिएबै, काम नहि करबेबै। अच्छा ठीक छै, चल तऽ बेटा रे, कहै छी हम भौजी के। चल। चली ने कहिए। जाइ छी कनि भौजी के कहै छी हम। तोला हमरा बात पर नहि विश्वास, चली कहिए। कोई खाए आ नहीं खाए वैसे हमरा कोनो मतलब नहीं है। कहते बनावा के दिया आ खाए वाला खुस्सा मत करी, खुस्सा मत। तऽ किया जेबै खुशामद करेला? भने भर भर टोकना बनाओ आ भर भर अरिया खाओ। विदाया। हाँ, हाँ चुप रहो के बाजब। आ यह औरत के संस्कार छै आय कि भर भर टोकना बना के अपने खा ले छियै? कि औरत के असली संस्कार ओ होइ छै कि खाना पीना बना के पहिले मर्द पुरुष के खियाबै छै कि अपने? कोई खेला नहीं खेला कोनो मतलब नहीं। ओ तो यहाँ हमरा संस्कार सिखाबे चलली हन? आ चुप रहो। कहै नहीं छै पहिलका स्या के छोड़ के जलमायल बच्चा के छोड़ के आ दोसर बियाह क के ऐश करलन अपना, हमरा एलन संस्कार बस सिखा। करो भौजी, ई सब बात ना हमर बेटा के सामने नहीं बाजल करू। अरे बाल बोधे ई सब बात सुनते तो एकरा पर की असर पड़तै, की सीखतै ई? ओ त अते शरम होइया त किया ने साथे रखै छी बेटा? कथी ला हमरा लग छोड़ गेल छी? देखो। आँय? धर्मशाला छै ता। अरे अहूँ के अच्छी तरह पता है कि हम कौन मजबूरी में शादी के लिए, कौन हालात में जाकर हम दोसर शादी के लिए, से अहूँ के पता है, तब भी जाकर हमरा एहन बात कहै छै तहन हम मारै छियै, नीक लगैया? कोनो मजबूरी नहीं रहे, अहाँ शौक से दोबारा बियाह केली। केकरो शौक नहीं लागल है, केकरो शौक नहीं छै कि पहिलका पति के छोड़ के अपन जन्मायल बेटा के छोड़ के दोसर शादी करू। केकरो नहीं शौक होइ छै। ओ तऽ मजबूरी है ना, हम दोसर शादी केलहुँ और अपन कलेजा के टुकड़ा अपन बच्चा से हम दूर छी, और ना हम किया अपन बच्चा से दूर रहितहुँ, किया हम दोसर शादी करतहुँ? कखनो नहीं करतहुँ हम। तऽ मजबूरी छै तऽ आब तऽ मजबूरी अहाँके कटि गेल ना। कते दिन अहाँके बेटाके हम रखब? आँय, 1 महीना भेलै, 2 महीना भेलै, 6-6 महीना अहाँके हम बच्चाके रखू? आँय, कहै छै जलमाल केकरो पोसैके होय। भौजी, हम अपने सही समय के इंतजार कर रहल छी। जहिना सही समय हेतै हम हुनका बौआ के बारे में बता देबै। बता देबै, फेर ओतऽ से लऽ कऽ चलि जायब अपन बेटाके। हम हते दुख नहि दियौ हमर बेटाके, नहि काम करल करू। ताहि बाल दुआरे बोझ छै। कहै छी अहाँके, बुझलियै कि अखनो अहाँके समय जे छै बहुत नहि भेल हन। ज्यादा समय होइ से पहिले जे छै सबटा बात अहाँ अपना दुल्हा के बता दियौ हम आ जकर बच्चा छै ओकरा तर दऽ दियौ। अरे भौजी, हमहूँ चाहै छी कि हमर जिंदगी में सब कुछ ठीक भऽ जाए। कम से कम समय के इंतजार तो करो। धड़फड़ा के कोई भी काम केला से की होता है? और गलती गलती पर गलती हो जेते। ताहि दुआरे एना नहीं कल करो, हमर बच्चा बच्चा के साथे अते अन्याय नहीं करो, अते अन्याय नहीं। कथी अन्याय करै छी? खाय लए नहि दै छी? आँय, पढ़ाबै लिखाबै नहि छी? आँय, कथी नहि करै छी? आब कथी करू, कथी करू आब? अरे खेला तऽ दै छियै, सब कुछ करै छियै, लेकिन कामो तऽ ओतबे करबै छियै ने। ई नहि जानै छियै कि 9 टा के बच्चा छै। ओ तऽ ई आगि लेसे लगेल अहाँके कि हम काम करै छी। नान टके तत्तल बिखना है। देखै छी, कते आगि देखै छी, लेसे तोरा जब ने मैं आगि अपना केना लेसे ला। उल्टेटे है। बड़ा ते हमर बात के त्रिख लागे तऽ केने माय साथे चलि जाइ छी? एनाहिते माय गे, तू नहि लऽ छी तऽ हमरा टुनकाबैत लऽ कना लम्बी। हमर बेटा तऽ पहिले किस्मत के मारल यऽ, और किया ठुनकाबैत रहै छियै? किया? हम अपने देखै छी, होते तऽ बातचीत कऽ कऽ अपन बेटा के साथे लऽ कऽ चलि जायब, हम लऽ कऽ चलि जायब। बर्तनमा धो रहे हैं रे, बर्तनमा धो रहे हैं रे, बहुरिया चल गई है नहीं हरवा, बर्तनमा धो रहे हैं रे। ओ चाचा, कहिया तक बर्तन बासन अपने तू धुए से करबाऊ? आँय, केहन चिकन चाची रहै छला तऽ घर के काम काज सबटा करै छला। ऐ छोरा, ओकर नाम नहि लेल कर। 24 घंटा मोबाइल में लागल रहै छलै उ। अब केकरा से बतियाइ छलै, कोन छड़ा मर्दवा से, से नहि जानि। तें दुआरे झोटा पर ओकरा घर से बाहर निकालि देलियै। अरे भैया, नहीं तमसाबा, देखा, नहीं तमसाबा। अरे घर परिवार में एगो महिला नहीं रहे तऽ बढ़िया नहीं लगे भैया। कथी कते रे? बढ़िया रहै छलै भौजी रहै छलै तऽ। जहाँ मुर्गा ने तहाँ बिहान नहि होय रे। आँय, देखै छी, अपने से बढ़िया से बर्तन में छी, खाना बनबै छी, माँ ठाठ से खाइ छी। देखा चाचा, कोई गम नहीं है। सुन, दिन समय खराब है तऽ कहिया तक ओ बेचारी रहतै नैहर में? हम तऽ कहै छै लऽ आबा, काल्हि जाके जे तेहल्ले बात भऽ जेता तऽ बेइज्जती केकरा सुनबे पड़तै? हो तोरे ना होता। रे, मान ले कि झगड़ा झांटी भेलै, वातावरण भेलै, लेकिन ओ हमरा फोन करतै ना? आँय, लेकिन एको दिन फोन नहि केलकै ओ। अरे चाचा, हमरा से मतलबे नहीं है ओकरा। आब ओकरा एहसास भऽ गेल होतै कि हमरा घरवाला एहन बात केलक हन, ताहि दुआरे नहि फोन केलक हन। से तऽ मंगरुआ तू ठीके कहै छह। बड़ा तकलीफ के सामना करऽ पड़ै है। अपने से अंगना घर बाहर छी, चूल्हा चौका बासन बर्तन सबटा करै छी। मौगी नहीं नीक हमरो नहीं लगै है, लेकिन की करिए? तऽ जाना बिदागरी कऽ आबऽ ना। कोन मुँह लऽ कऽ जाउ? ठोठिया के बेला देलियै ओकरा, हम कोन मुँह लऽ कऽ जइए? अरे चचा, केकरा नहि साँय बहू में झगड़ा होइ है? आँय, कि लोक नहि मनबै है? नहि जाइ है लाबै लए? जाइ है कि नहि जाइ है? ओ छोड़ि देबा जिंदगी भरि ओते? से तऽ सहिए जिंदगी कहै भरि छोड़ि देबा तऽ अपन झेलैत रहिया, फेरो मोगिया नाहित घरके काम काज सबटा करिहा अपन आ रहिया, अपन खैया पिया आराम करिहा। से तऽ भौजीके सहिए छोड़ि दह कहै जा। छह तू। नहि लेबहा तऽ। ओ अपने मने नहि भागलै छल, ओकरा तऽ हमही भगेने रही ठोठिया कऽ, लेकिन अरोधे तऽ हमरे पड़तै, हमरे अरोधे पड़तै। तऽ सोचे की छा? जाइए के आइए आ ठीक। विदागरी कऽ के लऽ आबा। मगरुआ, हम आइ के आइ जे है विदाई करा के लऽ अबै छी अपना कनिया के। माय गे। हाँ बाबू। एगो बात तोला कहियो। की बात बेटा, कह ना। कहलियो, तू हमरा से दूल किया लहै छी? हल हमेशा कतऽ चलि जाइ छी? आय, बहुत एहन सवाल छै जे तोला से हम पूछे ला चाहै छियो। मामी सब हमरा हल हमेशा कहैत रहे, अंजनुआ के बेटा, अंजनुआ के बेटा। हल हमेशा किदन कहाँ किदन कहाँ बाजैत रहे, हमरा बहुते खराब लागैत रहैया। नहि, मामीके बात एको रत्ती नीक नहि लागैत रहैया। ताहि दुआरे हम पूछै छियौ कि तू कहाँ चलि जाइत रहै छी? आय, एक माय होइ छै जे अपना बाल बच्चाके अपना नजर से दूर नहि रहै छै आ नहि कतहु जाय दै छै अपना बाल बच्चाके। आ तू केहन भऽ गेली जे हमरा से दूर रहै छी? हे भगवान, कोना के अपन बेटा के हम सारा बात समझाबिए? कोना के? ई तऽ बहुत बड़ा बड़ा सवाल करै छी। कोना के एकरा हम सबटा बात कहिए और कोना समझा पेबै हम? कोना समझा पेबै? बताई ना मैं, बताई ना। तू नहीं बतेबी तो हम तोला से लूच लेबो। हम पेल तोला जे हम एते दूर चलि जेबो एते दूर चलि जेबो कहियो तोला हम नजर नहि अबो। अरे बाबू, एहन बात नहीं बाज बेटा, एहन बात नहीं बाज। अरे हमरो पास मजबूरी है, नहीं तो दुनिया के कोई भी एहन माने छे जे चाहते हमरा से हमर बच्चा दूर रहे। मजबूरी है तोरा अपना से दूर रखने छियो। आखिर एहन कोन मजबूरी छो तोला पास जे हमला बतबै नहि छी, हमला चाहल बात तू छुपा के लगे छी? कोन एहन मजबूरी है कह न गे। देख बेटा, तू अखन बच्चा छे, ओते बात तू नहीं समझ पेबे, नहीं समझ पेबे तू। नहीं, हम बच्चा नहीं छियै, अब हम जियान भऽ गेलियै, अब हम सबटा बात बुझै छियै। कियाकि अब हम नानी गाँवमे लहैत लहैत हमरा एको लत्ती नीक नहि लागैत रहैया। जमल जाइ छी तमल तरह तरह के ताना मारैत रहैया लोक सब। ताहि दुआरे माय बता तू हमरा अकिल कोन एहन मजबूरी छौ जे हमरा चाहल बात छुपा के राखै छै। की कहियो तोरा रे बाबू, की हम कहियो। जब हमरा पहला शादी भेल रहे ना, तो वही दुल्हा से हमरा कहियो ने पटे, कहियो ने बने, हर हमेशा बात बात पे झगड़ा लड़ाए तोहर बाबूजी से, हर बात बात पर। जहिना एक जंगल में दूगो शेर नहीं रह सके, तहिना हम दोनों प्राणी वही घर में कखनो खुश नहीं रहती, कखनो नहीं। जहाँ से अबते तहाँ से झगड़ा लड़ाई, झगड़ा लड़ाई, बात बात में, बात बात में, अहिना करते करते एक दिन एते बड़का लड़ाई नहीं भेलै कि ओ हमरा छोड़ि देलखिन। फिर हम तोरा लऽ कऽ तोहर नानिए गाँवमे कि अपन नैहरेमे हम रहऽ लगली, ओतहि रहऽ लगली। रहिते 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 सबसे ताना बाना सुनते सुनते फिर सोचलिए कि कहिया तक अकेले हम जिंदगी काटब, कहिया तक आखिर फिर अपन बच्चा के हम कोना परवरिश करब, के रहते हमर बच्चा के बाप। ताहि दुआरे बाद में जाकर हम सबके बात सुनकर दोसर शादी कर लेली। और दोसर शादी जे केली बेटा, तो तोहरी नवका बाबूजी के तोहरा बारे में कुछ नहीं पता छे। उनका ये नहीं पता छे कि हम एक बच्चा के माँ छी, हमरा एगो बेटा भी है, नहीं पता छे। ताहि दुआरे हम ओकरा से हमेशा तोरा छुपाइए के रखे छी, हमेशा तोरा नानिए गाँव में रखे छी। पर बाबू रे, तू कनिको घबरो नहीं, कियाकि हम सोचने छियै अब ना ई तोहर बाबूजी के सारा बात बता देबे। हाँ, सारा बात हम क्लियर बता देबे कि हमरा एगो बेटा है, ओकरा हम अपना साथ रखे ला चाहे छी। हाँ, अगर निक जी का बतेबे ना तो हमर बात समझे के जरूर कोशिश करते, जरूर कोशिश करते, तोरा वो प्यार दुलार देतो जे कि एक बच्चा के ओकर बाप से मिले छे वो देतो। बस हम सही समय के इंतजार करे चलिए, खाली बस वो दिन आबि जाए जहिया के हुनका सारा बात बता दिए और फिर अपना सब गोटे एक साथ रह लागू एक घर में, तब तोरा हमरा से दूर कहियो नहीं जाए पड़तो, कहियो नहीं। तब हमर बेटा हमरा साथे रहते। हम हमेशा चाहे छी कि तोला चाहते लई, हमेशा चाहे छी तू हमरा छोड़ के कहियो नहीं जाए। मैं तू जेहने चाहे छी तेहने होते बाबू रे। कहलहुँ कि दुनू माय बेटा के बात खत्म भेल तऽ हम किछु कहू। की बात भौजी? कहलहुँ कि अहाँके दूल्हा राजा आयल हन। हे भगवान, अपने एलखिन हँ? हाँ, बिदागरी करावे ला आयल हन। बिदागरी करावे? हाँ तो आबि गेलखिन, कहीं हमर बेटा के बारे में पता नहीं लग जाए अपने। आउ जल्दी, अंगना में बैसल ये। ठीक छे भौजी, ठीक छे। हे भगवान, अपने एलखिन, अब की होते नहीं होते से नहीं जाए। किनको घबराए के नहीं छे, चलो जे भी बात होते सबका सामने क्लियर हम कर देब, क्लियर कर। हे भगवान, हमर पहला दुल्हा, हम तो कहली कि हमर दूसरा दुल्हा आयल होते, पहिनका दुल्हा आबि गेलखिन। हाँ, अब की होते? मैं गए पप्पा आइले गे। ना ना पप्पा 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 आइले, पप्पा आइले, पप्पा आइले। तू कहाँ चल गया चला, कहाँ चल गया चला? आय 2 साल के बाद याद आला तोला हमरा सबके। आय अरे बेटा, कतौ नहीं गेल छलिए, किछु काम से बाहर छलिए चलि गेल, लेकिन आब तोरा छोड़ के कतौ नहीं जेबो, हमेशा तोरे साथ रहबो। तोहर याद बहुते आबै छला पप्पा। हो हे भगवान, हे भगवान, आप की होते, की होते? यहाँ भगवान तो कुछ नहीं समझ में आवे, हम तो दुविधा में फंसली कि अब हम की करूं। दाय की करबी बाबू? लै लए एलहुँ हन बिदागरी करबै लए। लैला हँ लेकिन बाबू तू तो जाने छ सारा बात फिर तो की की कहि रहल छ ई की कहि रहल छौ हम इनका साथे केना जा सकै छियै की हेतै ओकरे संगे चलि जो ओना ओ नमहान छै हे भगवान ओकरा तऽ बच्चा तऽ नहि ने मालूम छै लेकिन फिर भी बाबू अगर हमरा खोजते खोजते वो हेथिन तऽ हुनका की जवाब देब हम की जवाब देब हम हुनका आँय? ओकरा तो तऽ बच्चा तऽ नहि मालूम छै से तऽ नहि पता छै आ हुनका बच्चाके तऽ ओ तऽ रखतै नहि हँ तू अपने सोची की की फैसला लेबही से हे, की करू आब हम की करू मैं मैं पापा अपना जब के ले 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 अब अपना जब जेबै गाँव गाँव चलना चलना चल पापा को एखन चल आब सब गोला छाते लहो देखले बौआ कते खुशी छै देखला से देखी देख पापा हो कहक ने मम्मी के छाते लबो ने सब गोटा हाँ बेटा हाँ। तोरा मम्मी के ले ले एलियो हन और अपन घर चल हाँ चल चल पापा घर चलना झगड़ा लड़ाई केकरा घर में नहीं होइ छै और गलती केकरा से नहीं होइ छै सबसँ होइ छै लेकिन कोई भी आदमी अपन पत्नी के आते दिन अकेला नहीं छोड़ दे छे ना कोई फोन ना कोई खोज पूछा आते दिन के बाद एली अचानक ही को तर, ही कोई तरीका छै जे भेले से भेले अब हमरा माफ कऽ दिअ हमरा गलती के एहसास भऽ गेल और चलू अपन घर कतेक दिन आब ओतऽ रहबै चलू अपन घर हाँ मैं हाँ चल अब अपना जब उन्हें तो मामी देखो चली गेन गेन बाज बाजित रहे है आब गलतियो मानलको तऽ आब की करबही तऽ बाबू अब हम की करू की करू तू सब तो हमरा दुविधा में फंसा देला दुविधा में अब की भेल दाय रानी अब तऽ अहाँ दुविधा में फसलहुँ कहाँ गेल अहाँके चहल पहल कहाँ गेल तेवर अब तऽ कित्ती कित्ती खेलैत रहू कखनो तरफ के ओहि घर जाउ कखनो तरफ के आइ घर जाउ कहलहुँ पाहुन नीकसँ दाइके लऽ जेबै आ नीकसँ रखबै बुझलियै बाबू हमर बच्चा हमर सोना कतऽ से आबै छल तऽ मामी मामी कहैत रहै छल आब जे लऽ कऽ चलि जेबै तऽ हमर आङ्गन घर सोना पड़ि जेतै सोना पड़ि जेतै कोना रहबै हम बच्चा जल्दी से जल्दी हमरा माथा पर से जे छै से चलि जाय जे हम चैन से रहब आ चैन से खायब पियब की सोचै छियै आब अहाँके कोनो दिक्कत नहि हुअ देब खुश राखब चलू अपन घर आब ओते नाराजगी भेनाइयो बढ़िआँ बात नहि छै चलू चल मैं चल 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 बाबू चल रुकू चल। सामान आनि दै छी रुकू चल मैं आब आब सब गोटा लबै एक टान कते नीक लगते आय अरे गुस्सा के थूक दियो आ चलू काला खिजला अब जे छेले से पहले छेले आप भूल जाओ उ बात सब। दाइ लिअ लिअ चलै छियै बाबू डीजे नीके रहू चल नाना हम चलै छिया DJ bye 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 tata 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 bye bye लक्ष्मीनिया बिना घरबा लगे सुना सुना लक्ष्मीनिया बिना घरबा लगे सुना सुना जा रहे हैं अपना कन्या के विदागरी कराबे ए, तोरी बहिन, तऽ हमर कन्या है चलू ना ये हे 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 अरे हम छी गोरायपुर वाला के कहलहुँ अहाँके विदागरी कराबै लए नहि आर छलियै अहाँके आँय लेकिन अहाँ ई बैग लऽ कऽ कतऽ जा रहलियै हन ऐ कौन है तू और मेरे बीवी से क्या बोल रहे हो हैं कौन हो तुम ये तो पागल हो गया है तुम कौन हो पहले तुम बताओ ना तुम कौन हो अरे हम इसका पति है तुम इसका पति है हाँ पति है हम इसका और तुम कहा मेरे पति बीवी से बोल रही हो ये दिमाग तुमको खराब है हैं दिमाग तुमको खराब है ये मोबाइल से जो है रोज बतियाती थी इसको हम जो है झोटा पर घर से बाहर निकाल दिए थे मतलब 4 4 दिन के लिए हैं, और तुम कहता है मेरा बहू है। तुम्हारा बहू कैसे हो गया रे? तुम्हारा बहू कैसे हो गया? हे भगवान, अब की होते? इहो हमरा ले लायलखिन और हम पहला पति साथे जा रहल छी, दुनू टकरा गेलै। अब की होते? हे भगवान, कहाँ फाके फंसली हम? अरे वो मेरी बीवी है, 12 साल पहले उनसे मेरे शादी हुआ है, 12 साल पहले। 12 साल पहले? तो क्या लग रहा है तुमको, क्या लग रहा है? ये तुम सपना देखा है, तुम सपना देखा है रे, सपना देखा है चोटा है, दिमाग तुम्हारा खराब है। ए मलदबा भाग लग अरे ये गए। क्या कर रहा है ये? ये कौन मर्दावा है? देखो अहाँ की आइलियै या? अरे अहाँ की आइलियै? जब अहाँ अपना घर से भगा देलियै हमरा झोटा पकड़ के, तऽ अहाँ की आइलियै या? की आइलियै अहाँ? देखो पति पत्नी में लोग चल आय आय आय। अरे, छोड़ू। छोड़ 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 मेरे पति को। अरे अरे, कौन है तू? ई क्या है पागल बाबू मलदबा? पागल उगल है क्या? चमड़ा टाल लेंगे अखिलेश, चमड़ा टाल लेंगे तुमको हम। देखेगा तू, देखेगा। तुम देखेगा। अरे मैं तुम अपनी बीवी देखेगा। को ले जा रहा हूँ तो तुमको क्या प्रॉब्लम है? तुमको तुम्हारा क्या बीवी प्रॉब्लम है? नहीं, मेरा बीवी है। अहाँ सब लड़ाई नहीं ने करू, किया लड़ाई करे छियै? अरे तुम इसको कह दो ना कि मेरा पति है, कह दो ना। हाँ, गलत फहमी हो गया ई इसको। मलदबा क्या है गे? ऐ ना क्या को ले लचता पिला में? अरे बाबू। माँ, लड़का कौन है? अरे मेरा बेटा है, 12 साल पहले मेरे को शादी हुआ है और 10 साल का मेरा बेटा है। क्या है तू ये बता? तुम्हारा बेटा है? किसका बेटा है? किसका बेटा है? ये मेरा बेटा है। ए, अरे तुम उसका बेटा है तो उसके पास तुम नहीं जाएगा। जाओ उधर, जा, उधर जाओ। अरे ये अमल में है तो हम अपना मैं नंगला ये ना। ये तू क्या तुम्हारा चले? तुम्हारा माँ है? हाँ। अरे ये क्या बोल रहा है ये सब? सही कह रहल छै ई। ई हमर बेटा। सही कह रहा है? हाँ। अरे कैसे ये बेटा हो गया? आई कैसे आपका पति हो गया? पति तो मैं हूँ ना। हैं? देखो हाँ, अहाँ सब झगड़ा लड़ाई नहीं करू। अरे बीच में बातें कुछ एहन भेलै कि एते सारा लफड़ा भऽ गेलै। हाँ? और एहिमे गलती अहाँके नहि, सरासरी गलती तऽ हिनकर है। नहीं अहाँ हमरा छोड़ कऽ जाइता और नहीं हम हिनका से शादी करतिए। अहाँके गलती है। अच्छा 2 साल तुमको छोड़े क्या? तुम दूसरे मर्द के साथ शादी भी कर ली? तो कोना नहीं करू, कोना नहीं छोड़ कऽ चल गेली, ना कोनो खोज पूछा ना कोनो फोन तोन, बस गायबे भऽ गेली। तऽ अपन अरे हम बेटा के तुमको ये नहीं ना बोले थे कि हम तुमको जिंदगी भर के लिए छोड़ रहे हैं। तो एको बेर फोन कऽ के इहो तऽ नहीं ने कहले कि अहाँ रहब, हम आबै छी, आबै छी हम। अरे अपन बेटा के लऽ कऽ केकरा सहारे रहिती हम जब अहाँ एना छोड़ कऽ चलि गेली, मुँह मोड़ कऽ चलि गेली? तऽ मजबूरन आबि कऽ हम हुनका से शादी के लिए। धोखा, मेरे साथ बहुत बड़ा धोखा हुआ है। बदचलन औरत, तुमको ये मजा कि हमसे झूठ बोलकर तुम कहा हमको शादी नहीं हुआ है, बच्चा नहीं है, अब मुझसे शादी कर लिया। देखो आज कहाँ से आ गया ये पति? अरे बच्चा कहाँ से आ गया? अहाँ के हम अपन बेटा के बारे में सारा सच्चाई बतैती, बस हम सही समय के इंतजार करे छलिए, आई अचानक अहाँ के पता चल गया। कह रहूं यहाँ से लोग कहे कि तिरिया चरित्र दैबो ना जाने, औरत के जे है रंग रंग के रंग बिरंग के रूप होइ छै, लेकिन हमरा संगे यहाँ छल केलहुँ हन, छल केलहुँ हमरा संगे यहाँ। हमरा पर अते तमसाओ नहीं, जे भी के लिए हम मजबूरी में आकर के लिए शादी के टाइम चाहे छली कि अहाँ के बता दू कि हमर बेटा भी है, लेकिन हमरा वही समय हिम्मत नहीं भेल। हम ई सोचली कि पता नहीं ई बात सुन के अहाँ के दिल पर की बीतल। तें दुआरे तऽ यहाँ फोन पर लागल रहै छली ई अरबा भतरवा से। नहीं, ई अरबा भतरवा नहीं, जब भी हम फोन पर बात करे छली ना, हम अपन बेटा से बतियाइत रहै छली। पूछियो हमर बेटा सामने छै। हाँ, हमलो जे मैं बतियाइत रहै छलै। हम अहाँ से ई बात छुपा के रखलियो, हर हमेशा अपन बेटा से हम बतियाइत रहै छलिए। जरे कुछो होय, लेकिन अहाँ के बेटा है ना, अहाँ के पति छै ना, हमरा संगे छल केलहुँ हन, धोखाबाजी केलहुँ हन, माफ करे के लायक नहीं छी अहाँ। अरे धोखा माफ तुम्हारे करे के साथ लायक नहीं नहीं, छी। धोखा तो ये मेरे साथ की है। चरित्रहीन औरत, तुम पे कितना भरोसा किए थे और तुम मेरे साथ भी धोखा कर दिए। तुम ये भी नहीं सोचे कि मेरा एक बच्चा है, उसके छोड़ के कैसे दूसरे मर्द के साथ शादी करेंगे। बच्चलन औरत, तुमको शर्म थोड़ा सा भी नहीं आया है कि मर्द के साथ हम जो है धोखेबाजी करते हैं? थोड़ा सा भी शर्म नहीं आया तुमको? इसीलिए आज से हमारा तुम्हारा रिश्ता यही खत्म होता है। तुम अपने घर रहो, मैं अपने घर रहूंगा। हाँ। अरे बात तो सुनो हमार। दोबारा मेरे घर में आने का कोशिश नहीं करना तुम, सोच लो दिमाग से। अरे कम से मैं कम चलता हूँ। सफाई देखे मौका तो दो। अरे चल ना मैं, चल ना, कोई बात नहीं, जा दियो। अरे हाथ छोड़, कहाँ जाएगा तू? चला चला अपने अरे घर। तू मेरा बेटा नहीं है, मुझे तो ये भी शक लग रहा है कि तू मेरा बेटा है कि तू किसी दूसरे का बेटा है। देखो अनाप शनाप नहीं बाजू, वहाँ ये हमर और अहाँ के बेटा छे ना, ये दोसर अरे के ना। अहाँ पर हम विश्वास करे नहीं सकै छी आब हरगिज नहीं। जबकि अहाँ 2 साल में अतेक रंग रूप चेंज कऽ लेली और हम अहाँ पर विश्वास करब। देखो हमर हालाते कुछ एहन रहे ताहि दुआरे हम शादी करे पर मजबूर भऽ गेलियै। अगर शादी नहीं करती तो हम माय बेटा केकरा सहारे जिंदगी कटती, केकरा सहारे? कोई तो सहारा। अरे भीख मांग के खा लेती लेकिन दोसर मर्द के साथ नहीं शादी करती। अरे कम से कम तो हमरा पर भरोसा करती। 2 साल के अहाँ के छोड़ देली, एकर मतलब ई नहीं कि जिंदगी भर के लेल छोड़ देली। आइ के बाद हमर अहाँ के रिश्ता खत्म। की बजै छी अहाँ? सच बाजि रहल छी बाबू। अरे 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 अहाँ छोड़बै तऽ फेर हम कहाँ जेबै? कहाँ जेबै बेटा के लऽ कऽ? अरे कहीं जाओ, ऐसे हमरा कोई मतलब नहीं छे। बस अते याद रखू कि आय के बाद अहाँ के हमर रिश्ता खत्म खत्म। सुनो यहाँ बाबू। यहाँ हमर बात। अरे बाबू सुनो ना यहाँ। हे भगवान, हे भगवान, अब हम की करू? वो छोड़ के चल गेल की और यहाँ छोड़ के चल गेल की। मैं अब तो बाबू चल के चल गए, अब अपना जब कतऽ जेबै? कतऽ जेबै? कतऽ जेबै? हम तो कतौ के नहीं रे बेटा, तो कहाँ जेबै हम? केकरो भरोसा के लायक नहीं छियै तो कहाँ जेबै हम? कहाँ जेबै? अपने पैर पर अपने कुल्हाड़ी हम मारि लेलहुँ, अपने कुल्हाड़ी। देख लेली सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लेली है। अरे जब एक लड़का और एक लड़की के शादी हो छे तो दोनों के रिश्ता एक विश्वास के डोर पर चले छे, लेकिन ना हमरा और हमर पति में वो विश्वास रहबे नहीं केले, वही के चलते बीचे में छुटा छुटी भ गेलै। ताहि दुआरे अपने सबके कहै छी अगर पति पत्नी में झगड़ा लड़ाई हुए तो घर के मैटर घरे में सुलझा लो, घर छोड़ के कखनो न नैहर जाओ न कखनो दोसर ब्याह करू। अगर करबै तो वएह हाल होत जे कि हमर भेल छल। अहाँ